जय मिथिला, हम टिंकू झा। एखन हमसब मिथिलामे जे उपनयन उद्योग मरब ठट्ठी जे भऽ रहल अछि ओहिमे हमसब एतऽ पहुँचल छी। हमर सबके छोट भाई सखा मित्रगण नागेन्द्र जी के लड़का के आइ छनि। ई छथि नागेन्द्र बाबू, हिनके बालक के पुष्कर पुष्कर जी के आइ उद्योग मरब ठट्ठी छै, जाहिमे हमसब मिथिलामे बाँस के मड़बा बनल, तैँ बाँस कट्टीमे आयल छी। की आइ आइ हमर मित्र नागेंद्र जी के लड़का के नाम छनि पुष्कर।